बेनिया रे उल्टा दिया सोझे एकदम कहाँ चपने बेसी से। जोर से करै छियै एक तऽ हम कहियो नहि देबा बेसी एना करवाता हैं कनि कन ने छै। अरे रूपचंद मा हाँ आइ चौड़चन पबनी छै बुझले साँझ में कतौ ने निकलैया बुझले कि ने अच्छा जते हित बन सब है हाँ। ओकरा सबके खीबे पड़ते आ एकटा बात और बौआ रो रूपचंद आँय? तोरा ससुराल में पबनी होइ छौ कि ने धुर हमरा ससुराल में कहाँ पबनी होइ है कैला रे बौआ ए, तोरा नहीं है बुझल नहीं तऽ ऐसा अगिलका बेर के पबनी छले ना हाँ। तऽ पबनिये दिन ने हमरा साउस के बकरी मरि गेलै ए, बुझला तऽ पबनी तऽ बंद भऽ गेलै तऽ आब बकरी चाहे कुछो बियेतै ना तऽ फेर चालू भऽ जेतै ए, तऽ ससुरालो फोन कऽ दे अरे बियतै कि जन्मतै बजू के ढंग नहीं लेकिन एकरा ए तऽ भेलै ने उहे काम लू जाओ बाजार चौड़चन के सामान सब लऽ के आओ लू सामान सब अखिन ते तऽ कथी तऽ करबै धरबै फेरो जाओ 500 पारी लऽ लेब कथी के फल फूल सब लऽ लेब हाँ। बुझली अगरबत्ती धूप उप सब लऽ के आयब जाओ हेतै रुपया देली के 2000 हैं आ 50 टा सामान के नाम कहै छी वएह में मिला कऽ लऽ लिअ दूर जाओ न भऽ जेतै हम जोड़ि कऽ देलियै पैसा अहाँके हाँ तऽ से है आ कनिया एकरा जे सामान ले ढौआ देल ह एहि साला पर तऽ ससुरी पर हमरा विश्वास होइत रहैया कैले कखन ई पी लेता से ठकान है ए आइए छोड़ दो अपने जाइ छी लाओ आइया पबनी से हमरा मालूम नहीं है केना हम पी ले पबनियों के दिन में बुढ़बा एहन जो बात बदला तो बुझला ठीक नहीं होता से हो जाओ जल्दी लऽ के आउ। अते मूर्ख नहीं समझा हमरा तब तू तोरा जाओ, झोंक जाओ। चढ़े हो तऽ पबनी ने तिहार तू बुझल लगै छी ए कते अति मूर्ख नहीं छी हम कते पबनी के तऽ तू भ्रष्ट केने छी से हमरा ठेकान नहीं है अच्छा ले कुछो भेलो तऽ जनतो ई मिलकैन हमरा की धन फिक्र है बतिया ई बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो अनजाने शहर में मुजफ्फरनगर में नैनचार भ गेलो ई बतैयो तोरा मम्मी हेरे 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 गे रूपचंद हमरा प्यार भ गेलै की बात छै बड़ प्यार वाला बात करै छी आइ पबनियो के दिन में हमर साली एलै ग आ रास्ता में जे देखली ग हमरा माइंड में ओतबे झड़प चलि रहल है की ए, से की तै- करबै नहीं करबै ताहि दुआरे तू लव भऽ गेलै प्यार भऽ गेलै करै छी सुन न हैं? रौ, एहि टोल में कथी भेल छै रौ सब कोई ए, टोल में पावर नहीं आई से पावर बुझलिए तऽ आ तलक माने है कोई दारू पी ले नहीं माने छै हम कथी के कहलिए नहीं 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 हमरो घरवाली कहल कि हम नहीं पीबे दारू तारू तो फिर दोसर दिन से बौआ टपने नहीं देबो लग में से बात बुझली सुन हम कथी कहै छी कथी पबनी सबनी छै ने मौगी मेहर वाला बात छै ए मरद पुरुष को ओना पबनी तिहार में लागल रहतै हैं तो हो भैया हमारे लिए लेकिन 2000 रुपया दिल के वो ले दिल के सामान किने ला हम ढुआ तो नहीं देबो देखी बुआ हम घर से निकलिए ने हमर ओने पाइए बिसरि गेलै नहीं तऽ हमर मम्मी के एक बार कहते दूसरे फटाक मार देती ताहि दुआरे हमर लगने छै आइ कोनो के तू मैनेज कर आ काल्हि जते बड़का पार्टी खो हो लेकिन भोरे से हम- सामान ने जे किनबे ना तो हमरा तो जूता मारते हमर बबो हमर घरो वाली कहै छी तोहर साइर गेलौ ने हाँ। सौ सब एल छौ कि ने सासु एले के ससुर अरे उ सब सामान लैया के एल हेतु कोन दुनिया में छै तू झूठे के हो झोरा में तो पूरा फूलल झोरा छले हमरा ससुर के पीठी पर ओही पर सबटा एल हेतु आब तोरा भरोसे कहत तोरा भरोसे तोहर मुगी बैठे छौ कहियो नहीं ने नहीं नहीं भैया आँय? एकटा बात कहत कथी चौरचन पाबनि के लेल सामान के लेल ढौआ देलकै ग आ उ ढौआ हम अगर दारू जे पी लेबै तऽ हमरा बड़का भारी पापी भऽ जेबै ने ए, कथी का पापी रो कथी का पापी है पैसा में लिखल रहै छै जे चौरचन के लागी छै ई पैसा है अरे नहीं लऽ कऽ जेबी तू सब अपन मैनेज कर लेते ने आ एगो बात सुन दारुआ तऽ भगवती जी के चढ़ै छै ने तऽ ओहो प्रसादी आ ओहो प्रसादी एके बात छै ने प्रसादी समझ के मारि देबै ने उहे पैसा के लऽ जेबी तऽ प्रसादी चढ़ेबे करतै इहो पैसा के लेबै तऽ चढ़बे तऽ चल लेट कथी के इसमें चलो मारि दै छियै तोरे खुशी में तऽ हमरो खुशी है आ ओना हमर साइर आयल है आइ कनि पी लेबै तऽ औरो रोमांटिक सीन सब चलते सुन न हमरा तोहर पर इएह भरोसा छलै चल चलो भैया सब अथी भऽ गेल है अंगना में दीदी माय कहै छियै गोर लगै छै माय खुश रह गोर लगै छै बाबू खूब खुश रह गोर लगै आगे? दीदी खुश रह अखनी तक कुछो निपो ना अपने केला या आब हमरा कोन सास आ ननद तऽ करतै ताहि दुआरे कऽ लेलखिन हन अहाँ नहि बुझै छियै समधिनी तऽ मरे गेल है आ मेहमान भाई में अकेले है बहिन तऽ है नहि तऽ अकेले रहिते करे है ने कुछो नहि केलियै मोह दुआरे तू चिंता नहीं कर हम सब चल एलिए ना आ तोहर बहिन चल एलो ना तऽ की कहै छै निपा पोछा दे हमहूँ कऽ देबै दीदी चलिए ने करै छी सबके चल ने घरमे ले चल ले चल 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 ले धर हम अहिया बैठे छी चल ताले। बैठ अच्छा बैठ पिता हूँ चस्की के लिए अभी हमर साइल आयल रहे ओहिमे मिला के गाबै भैया सर में हाँ। पीता हूँ हम सब ठसकी के बस लिए, बस इसको पाना है जो आप माने भैया। अरे भाई रूपचंद, हाँ एगो बात तोरा हम समझा, वो तो समझली बुझलिए। का तू हल्ला बड़ कर हमरा, तू मार खिएबे घर में, बुझलिए। देखो भैया अपना टोला से कहीं का पछाड़िया था, हमार आवाज भले हल्का पहुंच सकी है मात्र। सुन तू बात नहीं बुझे छी, तोरा बुझल जाओ। कैसे? दारू बेसी खुशी अभी ना रे, तो खुशी में पियल जाइ छै। जेना बेसी पबनी तिहार, हाँ, पबनी पबनी तिहार तिहार, आज छौ। एकदम। बेसी दुखी अभी तो दुखी में दारू पियल जाइ छै, जेना बुझलिए? ठसकी हमरा धोखा देते तो हम पीबे। हाँ, हाँ, पीबे। पीबे। ताहि दुआरे लेकिन दारू के हम पीबे, हमरा दारू नहीं पीबे नहीं पड़े। पिए सकिए। बुझलिए? कोनो बियारत नहीं। हाँ। भैया एक बात। कथी? हम तो जोड़ा में सामान तो लेबे न कलिए ना। रे एना जे तू हल्ला करबे हाँ। तो लोग तो थू थू छी छी करते रहे। प्यार से बोल, आराम से बोल। कहे सीधे दारू पी लिया बस। पूरा पाई के। ओ, ओ गॉड, तू हमरा बेइज्जत कर देबी की? नहीं नहीं, कभी कभी कंट्रोल में छी चल। हमर बात सुन। हाँ। आ ककरो नहीं कहिए जे हम पियलिए वाह भाभी। नहीं नहीं, भगवान को हमर भुटिया है ने हाँ। तीन गेरिया, हमरा बड़ जुती आई छु भाई रो। कोनो बात नहीं, जूता सही कर रहा है। आइ तक सही है के जूता। किस सामने भैया? रेस्ता तू हमरा आज तू फिक्स मार खिए। अरे भैया तोर बोल तोरा पर हाथ चला सकिया, लेकिन ए रूपचनमा पर हमर लवली कहियो नहीं हाथ चला सकिया। भाई। ये बात कह दे भाई रे तोरा। भाई भाई। हाँ। हमर बात सुन। हाँ। मतलब तू एना हल्ला नहीं करती। देखिए हम घर चलि आयल छियै, मौगी हमर देखते फेर जुती हेतै, ले जो। देखिए भैया, एकटा बात आरो। रे, तू राखै छी, चुप, बात बुझै छी। कंट्रोल, कंट्रोल। चुप त, चुप त, जो, जो। बेकार पी लेली एकरा। मारि के एकरा तेरी पागल सा। आइ गे। हाँ, आब तू सब चलि एलै तऽ हमर काम पूरा हल्लुक भऽ गेलै। आब हमरा सकती नहि लागै, अकेले छली तऽ नहि करऽ के मन केलक। दीदी, आँय? एगो बात पुछियौ? कथी? जीजा कहाँ एलो अभी तक? गेलै सामाने सब लाबऽ चौरचन, के अबैत होतै? देखी मेहमान कते टाइम लगा देलकै। तेल गुड़ रहितै तऽ ओखनी पूरी छानि देतियौ चट चट। से तऽ। आइ गे, की कहै छै, सब सामान लऽ लेले ना? सबे चलि छौ। जय हो चौरचन महाराज, गोर लगै छियै, रक्षा करिया। आइ गे, ये। ओ, ठसके, ठसके साले के है हमर लवली? आ यहाँ दारू पी लियै? ना ना, पबनी के दिन में दारू पीना तो बड़का पापी के काम है। मेहमान अहाँ तऽ पीलहे बुझाइ छियै। नहीं माय देखियो, एक जना पिए छले, ओकरा संग ले गेलियै, ओ छाह कने ले गेलै तऽ एक्टिंग करऽ लगलियै। आइया पबनिया के दिन में दारू पी लिया, सामान कुछो नहीं ले लियै, पैसा के दारू पी लेलियै। नहीं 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 नहीं, हम मन दारू पी बोलन, सामान लऽ कऽ अबै छलियै बुझली, सारे एगो कुत्ता तते जोर से हमरा पर दौगलो ग, हम सामान तमान छोड़ली गा, जान बचा के सिर्फ एली। तोरा खाली अइला, सामान नहीं अइलै। चलो भाई, जब कुत्ता छू देलकै सामान तो तू पबनी में केना चढ़ेबी ओकरा से? आ तोरा दारू पिए के कहल को से तू कह। के मां गे, माय गे, जीजा कथी भेलै? ये मेहमान, मेहमान ये, ये। उठाओ ना। कि माय के पूरे देह टाइट कर देने है। यौ जीजा। ये बुढ़बो कतऽ गेलै? बुढ़बो नहि छै अंगना में। ये उठू ना। घरे। ये उठू ना। जीजा उठू ना। मेहमान आय, ये उठा ना, उठा ना। के माय गे, समटेबो नहि कर। माय गे, नहीं समटाइ है। मेहमान ये, ये बता ना जो ना बाबू। बचा, बचा। ये उठू ना। चल ना, जीजा केना भऽ दारू गेलै रे? पी के एलै ग, केना तोरा नीचा में लटि गेलै ग? ना दारू पी के हम कहियो नहीं देखने छलियै के बेटी, बेटी के ना कथी शंका है छा, चौठी चांद में बड़ शक्ति है बुझली। बौआ रूपचंद। कथी भेलै? बौआ राव रे मेहमान। बौआ। ये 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 ना सुनो ना। हाँ, ये बाबू। बाबू, बाबू। बाबू, हम कथी कहै छियै ना सुनौ त ना, एकरा कुछो दारू पी के नहीं भेलै है, चौठी चांद में बड़ शक्ति है, ई झूठ बजलै दारू पी के, तब एकरा चौठी चांद एकरा से नाराज भऽ गेलै। हे तऽ कुछो करियो, कुछो मानदान करियो, कथी केना की होय? के कुछो मांगी ना बेटी, कुछो अथी कर ना। कनिया, कथी कथी चल? अथी करह ना, गोहराबह ना। रे बौआ। बेसी छाछ चढ़ेब, हमर घर वाला के गाली ठीक कऽ दू, गलती भऽ गेल ओकरा सँ। हाँ हाँ, चौठी चांद सब साल तोरा हम ठीक कऽ दू। ठीक कऽ दू। ठीक भऽ गेल। कथी भऽ गेल मेहमान? बौआ रूपचंद। केला भीड़ लागि गेल है? पहिले भीड़ लागते मेहमान, अहाँ के दिमाग नहीं है, चौठी चांद में कते शक्ति दारू पी लेने छली हम। हां, आ सामान एको गो लेलियै? अरे हम के सामान लिया ला जे पठैलिए कि दारू पियाला केकरा जरे पी लिए? हाँ, दारू तऽ पी लेने छलियै। आँय, कहू तऽ अहाँके दिमाग नहि यऽ? चौड़चन पाबनि के दिन दारू पियलियै? अखनी तऽ मेहमान अहाँ मरि के जिलियै, चौठी चाँद के कबला केलियै एगो छाँछ, तब अहाँके अथी होश आयल। माय, हमरा नहि छल था एते बड़का शक्ति वाला आबि पाबनि है के कहि कऽ। शक्ति के आइ रौ ससुरी, तोरा ओते हम समझेने रहियो घोरि घोरि कऽ कि आइयो के दिन तू पिया खैया ने। ए बुढ़वा, हाँ। तो पूरा समझल के बेसमझल कर देलक, वाईफाई हमरा पिया देलक। आय वाईफाई कल के बोलू कच्चो नहीं वही बोलू। बाबू, कतबो समझौबे हम अपना पोता के, उ समझे वाला नहीं है। ई कुत्ता के नंगरी भ गेलै। हे बाबूजी, ओना हमरा पिए के मन नहीं छले, लेकिन उ जबरदस्ती कर देलकै तऽ हम पी लेलियै ए कनिका। उ त तोरा मुंह खोल के दियल ओला जाय छै सार के हम ठीक ने छोड़बे। आ छोड़ि नहि दे आब। गलत बात कऽ के ओकरा ने हम छोड़बे। ए, बाबू बाबू, पबनी के हल्ला गुल्ला नहीं करू ना। चल ओरियान कर जिया। ए, हम फेरो लेने आबै छी। हा ढौआ कनिका। हाँ, ढो लगे जाओ, सामान लगे जाओ। ना दियौ ने ससुर जी, यहीं ताले ढौआ आब। लिए आप फेनो जाके नहीं पी ले, जल्दी जाके। नहीं नहीं, बहुते ढौआ दऽ देलियै। जाओ, जो बसते से नहीं नहीं अब। जाओ ना, हो जाओ ना मेहमान संगे। लिए चलो, हम संगे चलू चलो। चलू बाबूजी चलू। राधे वो तो अपनियो त्योहार के दिन हर हर खट खट कोरी फुटा केने रहे, कहियो ना शांति से रह सके। चुप रह, कते बजै छी गा? दारू पीना जरूरी रहे, आगे आने था यार चौरचन पाबनि छी से। जरूरी नहीं छलै। नाम हमर वाईफाई रहै छी हाई पर या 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 पीबै। हाँ। सही थाकि गेला, अहाँ जीत गेलियै बुझलियै ना, अहाँ से मुंह लागे ना हमरा बेकार बुझाइया। तोहर पबनी से तू कर, हम नहीं रे कर। वो भैया रे सर, तोरा दाइ फोन कर दो जम्मा राउटर के नाम फोड़ लियो तो फैन कथी ले उठ तू। के छी रे? के छी आई सार की नहीं होला बिसरि गेला। आ देखा त कनिया अपना त ई बिगड़ल बहसल हेवे ह। हमर रूपचनमा जाइत रहे पबनी के चौरचन के सामान तबार ओकरा बहसा क आ पूरे पिया के टिल क देले, छोड़ा त मरि जेतियै। आय ई मजाल ओकरा नीक बुझाय तोरा? ए सारा दुआ के लागी चौठी चांद कत चल गेल, अकरो सबक सिखा के तो बुझते ना। ने मरै छ ने जिए छ, हुकुर हुकुर करै छै। एकरा ते भबक गूगल बाबा हाथ लगा। छोड़ि देथिन, हम ई गोर लागै छै, माफी मांगै छै, अभी पीना छै, अपने होश मे नहि छै। होश हे, कैले माफी मांगबे गए? हे, बैस त, बैस त, बैस न, बैस न। घुरा छै देबो अखन ते तोरा। गूगल बाबा हाथ लगा। आय पबनी नहीं रहती तो माँ के हम तोरा हम लात गिरा देती, लात गिरा देती। आ हमहू वएह पबनी दुआरे हर हर खटखट दुआरे तोरा कुछ नहीं कह रहल छियो, नहीं त साल भोटी ने हम तोरा दुहि देतियो तो हमरा नाम गूगल बाबा ने। आइ दिन से जे हमर पोता के बढ़ेले चढ़ेले तो तोरा साला हम कुटरी कुटरी माउस जकाँ काटि देबो, तू याद क ले। हे बाबू, खाना पीना छै, छोड़ि देथिन, हम ओकरा समझा देबै, चलि जाय। बस होते ए सार जाइ छियो, याद राखि लिया, दिमाग में सेट कर ले।